बाजार जाय तऽ हम तऽ तैयारी मे तऽ साँझ तैयारी मे तऽ साँझ पड़ल दही कते पड़ल साँझ पड़लै या साँझ पड़ि गेलै तब तब हटियो भागि जेतै बाजार हटियो भागि भागि जेतै। तऽ भनसा नहि करबै साँझ मे किछो नहि छै या लौ नहि की नून सब छै नहि तेल छै नहि हमरा तेल छै एक दिस सबसँ स्थिर से कहू ने तऽ हमरा हड़बड़ भए जाइ छै गोटा चीज लै छै गोटा चीज बिसरि सुनू जाइ ने छै कहै छी नून नहि यऽ हँ, बुझलियै हँ। नहि तेल यऽ हँ। नहि हरदी यऽ नहि बुकनी यऽ मरचाइ के आ नहि धनिया बुकनी यऽ ओहो सठि गेल यऽ ओहो सठि गेल यऽ पैसा एके डेढ़े सए टका छै अहाँ कहियो पैसा रहैए कहियो पैसा आनि लऽ देलहुँ कनि कनि के लए लेबै फेर काल्हि चलि जेबै नहि हेतै तऽ लऽ जो झोरा तोरा लऽ तेल के शीशी और दए दिअ जाउ बदले लए लायब बोतल के पैसा नहि छै नहि यऽ नहि मुल्कक बेगरता एतेक है राशन पानी दुइए गोड़े रहै छियै आ कतऽसँ एते खर्चा पड़ि जाइ छै समस्या भए जाइए लिअ रहलहुँ हँ चाउर नहि आब करी आ देखियौ तऽ आब जाइते जाइते जेबै डेगे डेगे लड़ऽ पड़ै छै एकटा एकटा के सामान लिअ पड़तै एके जगह नहि ने सब चीज भेट जाइ छै अया लिअ तब यहाँ खाना ताना के सुर सार करब आबै छी हम हे तऽ ता भात चढ़ा राखै छी अथी कथी के बुकनी कहने रहियै कुछो नहि सुरता यऽ मरचाई के कहने रहियै मरचाई के धनिया बुकनी अच्छा से रहतै सुनता बुझलियै अथी हरदियो कहने रहियै ए बाबा, एगो कुछो नहि सुरता यऽ कते रेस में यहाँ खाली आधा बात सुरता छै आधा आधा बिसरि गेलियै बैसू कनी ने। साँझ नहि पड़ि नून जेतै। छै नून नहि तेल छै तेल नहि मरचाई छै मरचाइ। नहि मरचाई बुकनी छै बुकनी लेबै ये मरचाइ लेबे मरचाइ करबै फोरन मे दै छै हँ। आ बुकनी ओ तरकारी मे डालै छै हँ चलू चारि टा भेलै भेल हँ। हरदी कहि देलू हरदी कहाँ कहलियै हरदी कहलू ना नून कहलू ना हँ ओ भेलै हँ ले जाओ अच्छा बुझलियै आ सब्जी चढ़ से लिया सब्जी कोन लेबै करेला नहीं ये करेला ना लेबै करेला के खाइ छी तो लगै छै करेला तब कथी लेबै अथी लाब कोबी लाब साग आर लाब जाओ ना ए लाब साग लए लेबै एक पुआ हो जाओ जल्दी लागे अथी तेल लए लेत नहि है ए फर घुरघुरा तेल साग पर दऽ दिया तेल वाला तेल होइ छै अहाँके कनि करछो होइ छै सरसो वाला एकदम कनि बढ़िया रहै छै देखै लए तरकारी बड़ नीक लगै छै ओकर हां जाओ वएह ले ला अहाँके जा सुता रहत वएह ले ला एक दर कहबे ने करतो आ गुच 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 दिमाग खराब अहाँ छै पूछे तऽ घुस घुस अहाँ पूछे लाबै छै फर जाब फर तो साग एके देव कहि देबै ई नहि छै ओ नहि छै फल्लाँ छै चिल्लाँ सब हां चलि आब जाब ने तऽ हटिया से घुर के चलि आब साग कोन कहलियै नना आबै लए लाफे साग देसी लाफ की विदेशी वाला हाइब्रिड वाला ए देसिए ले विदेशी वाला काम नहि छै तम से ले रहै छै छोड़ि दियौ तरकारी ए छोड़ि दियौ तरकारी कहलकै कोबी के कोबी कहलियै हां साग तऽ कहलकै देसी ए सुनू ने कोबी खोल के कहाँ कहलियै ये देसी लेबै कि विदेशी कथी लेबै खोल के कहब यार खसुआ नहि तऽ एकेटा कोबी होइ छै से कोन कोबी के देसी देसी कोबी लागल या विदेशी साग वाला देसी कोबी ला विदेशी हां देसिए लेबै देसियो में दूटा कोबी छै एकटा बंधा होइ छै एकटा फूल कोबी होइ छै फूल कोबी ले ला जाओ ना और कह ए मोने पैसला सबटा बिसरि गेलियै भगवान एके दिना तते लोड पकड़ा दै छै ने ये ओते सम्हरबो करतै की मुख से भूसा भरल छै तऽ एके दिना ओते बेगरता फरै छ एकटा दूटा तीनटा चारिटा दसटा कम से कम सामान नहि तो हमरा बिल बना के ला लिस्ट बना दे नहि हमरा ओते मर जो मर जो नहीं तो मर तो ना हजार रुपया लग यार ओहि दुआरे पढ़ल लिखल कनिया कए देलकै बुढ़वा हाँ कहलकै रे राम खेलन तू नहि छै पढ़ल भनसिया कए दै छै पढ़ल लिखल ए सुन के छी ना साग ला लाब सुन रह ना साग ला नहि रहतै ओते सुरता सुरता कत जाय से सुरता कत जाय जो सामान ला कहै छै जे तामसे चढ़बैत रहै छै हमहूँ दिअ लगबो हम गदगदाइए देबो सोना हाँ जोना ना कथी लाबू गा कते नीक छै छी ना कहै छै पुर्जा बना दे पुर्जा बना ने दिअ पुर्जा बना के देबै तऽ है जोना के पढ़ पढ़ के लिखाओ अथी कर दोकानदारे के देबै कहबै पढ़ि के जे छै से दए दे पुर्जा बना के हाँ। रंग पुर्जा बना के ना आबै छै कनियो पढ़ल लिखल रहितियै तऽ हम एते खोसामत करतियै हम अपने लिख लेतियै सब चीज छुटिया के एतऽ या लग में बैठ के हमरा कह। लग बैठ के बहुत बोले। नूर सुनाइत रहै छी, नूर सुनाइत रहै छी। जेना हमरे छियै पढ़ल लिखल तेना इहो बुझि पड़ै छै, तहिना छै। बात कहै छियै तऽ केसे पकड़ि कऽ उखाड़ऽ लगै छै। लोकके बहुरिया एना करैत रहै छै, कहै छियै आब बकनारि छै, नहि ओते बुझै छै, पढ़ल लिखल नहि छै। एते पढ़ल लिखल आ तब केस पकड़ि कऽ उखाड़ि, कए टा केस घींच लेने हेतै, पकलका हरियरका दुनू। कहै छियै बुधियार हेतै, आइ बुझतै काल्हि बुझतै। हम नहि बुझै छियै तऽ ओहो नहि बुझा कऽ देतै, एना करू एना करू। बुधियार लोकके वएह ने काम छियै। ई तऽ पढ़ियो लिखियो कऽ जेना हमरा बुझि पड़ैए मुरुखे चपाट जकाँ, जनी जाति जकाँ साफे एकदम पकड़ि लै छै देहाती जनी जाति। सुनै छी यौ ने, आब बेर होइ छै, हमरा गोसा डूबि जेतै तऽ रातिके हमरा धड़फड़ाइत रहै छै। आब लिया लिया ये कते क्या क्या करबै? लिख कऽ लाउ। सुनता रह ने, लिख दे। हँ, ओ देखा देबै दोकानदार के, कहबै ला हमरा ओ सामान। सुनू ने, हम सुनियो ले कहै छी की। हँ, कहियौ। हरदी लेला। हरदी। कथी कहै छै, मरचा लेला। मरचा। तेल लेला। तेल। और कथी कहलियो, जीरा बुकनी न। से हम किया ने गेलियै, हमरा पूछै छियै ने। साग लेला। साग। कोबी लेला। कोबी। देसी कोबी लाल, विदेशी कोबी नहीं लाओ। फूलकोबी खोल के लिखियो। हाँ, फूलकोबी। हाँ, वो लिखो। फूलकोबी और अथी करो ना, साग ले लियो ना। से हम क्या गेलियै साग क्या देबै, ओहिमे देखियौ ने लिखलियै साग। हाँ, लिखल लिखल ए क्या गेलियै, नहि लिखल छै भरिसा। साग कतऽ लिखल छै? साग लिख दै छी। हाँ। और अथी जाओ, अथी चीज ला लाओ, अल्हू ला लाओ। साग वाला कहाँ कहलियै, देसी की विदेशी? साग देसी ला लाओ। हाँ। देसी लिख देलो। हाँ। आब की लेबै आब? ओना के बजबै तऽ हमरो मनमे कोनो अथी दुख हेतै? कते नीकसँ बजैत रहै छै गोटा दे गोटा दे, कोन ने कोन रावण जकाँ बजैत रहै छै। केस उखाड़ि लेलियै, 8 आना केस उखाड़ि गेलै कपारके। हाँ, लिया जाओ। ओते पैसामे हेतै? 100 टकामे पड़ि जेतै? जाओ, जहाँ जितना हाथ में ले ला, बुझलियै? पैसा कमायल जाल नहीं है, घरे में घोसल कमायल जब से नहीं है। चाउर नहि अथी माँ, कनि चाउर दए ने दिअ। झिल्ली आ चाउर। मुरही लए लै छियै, छुछी तुछी लए लै छियै, खाइत खाइत आबितियै, पैसा तऽ सठि जाइ छै, तऽ चाउर रहै, चाउरे दए दिअ कनि। कमायल नहीं है जाल ना, पैसा अथी लै छै, चाउर लै छै। बुढ़वा नहि करतियो तऽ हम राखबो नहि करतियो। बुढ़वा कए कऽ लाबि देने छौ, ताहि दुआरे हम राखने छी, नहि तऽ बेसी बुझैवला कनिया नहि निकलै छै। लिअ। हँ, भने जरगरे से देली। तोरो लऽ ने बा। तऽ अहीं ने खेबै, हम नहि खेबै? ले, तऽ हम आबै छी, तू अपन तैयारीमे रहिहे। तैयारी मे रहबै? कब कब जेबै से? भनसाके तैयारीमे रह ने तू। भनसा के तैयारी मे आब भेल ने, चढ़तै आब। अथी कहाँ केली है? करू तेल कहाँ लिखली है? करू तेल। सुरता कतऽ रहै छौ? अपना देह कतऽ रहै छौ सुरता? अखनी हमरा नहि होइ छै केस। तोर लिख लियै ये। लिखना छियै? तऽ। धुत्तरी। ओ देसी की विदेशी सेहो लिखना छियै? विदेशी ला ला। विदेशी। चल जा, मलेशिया ले लो, हेतै ना? विदेशी भेटतै तब लेबो की। हाँ, ले ला। ए, 1 किलो करे कोबी की कते? 5 किलो लिख देलहुँ, 5 किलो ले ला। तऽ फेर तऽ 5 किलो के पैसो पुगतै? 1 पुआ असर लिखल है तऽ 5 किलो लिखल के कहला? दिमाग खराब करैत 2 किलो रहै लिख छै। देलहुँ छी। 2 किलो हेतै ओहिमे? 100 टका किलो ले बेचै। जा, जाओ ना। महग के दाना छै, कम खेतै से नहि होइ छै। ले ले, जाइ छी भाय। Bye bye. हम तुरंत चलि अयबै। जा। बाप रे, दिमाग चढ़ खा गेलै। कते मुरुख छै सबसँ नीक। पहिलुके ठीक रहै, हमर जहाँ लव करै छलियै वएह ठीक रहै। कहाँ से पला पड़ि गेलै, केना केहन हमर माय बाप के बकरा के दीवारमे कपारमे साटि देलकै हमरा। कोना छियै बाजार वाली? हाँ। पानि लऽ कनि पीबै, पियास लागि गेल रहै। जाइते कला पियास लगल रहै, हम पानिओ नहि पिअ लगलियै, हड़बड़ भए गेलै। कहलियै की लेबै की नहि लेबै, ताहि दुआरे बड़ी टेंशन रहै, कतहु पानिओ नहि पीलियै। अपना जानि कऽ हम सब चीज जते चीज कहने रहै सब लेने लऽ ने झटसिना पाइ। लिअ। बाँहि टूटि गेलै, तते भारी लगलै, कनिये सामान रहै तब ने। सब चीज लागल यऽ? सब कुछ लेलियै हँ। मरचाइ लेना छै, कचका मरचाइ, कोबियो लेना छै, आलू लेना छै, कोबी, आलू, मरचाइ। ए सुनू ने, कथी तेरी कथी के लाबै ला लिस्ट बना के देलहुँ? सब चीज आयल छै एहिमे, सब चीज आयल छै। एहिमे मरचाइ मात्रे यऽ, कोबी मात्रे, आलू मात्रे यऽ, बुकनी आर दुकान से अलग लिस्ट बना के देलहुँ ने अहाँके। ई सौंसे ओते टा के बिल दए देलियै तरकारी वाला के, कहलियै हौ जे जे छै सब चीज है एहिमे के, सब दए के ओ अपन पैक कए देलकै ओहिमे। तऽ हम की जान गेलियै कोन चीज रहलै कोन चीज नहि रहलै। देखियौ तऽ ने, ई मरचाइ भेल, ई आलू भेल, ई कोबी भेल, आओर कहाँ से लेने छियै? आँय? वएह देलकै कि हम अपना से लेलियै खाना? अहाँके दिमाग ने रह, अहाँ जे तरकारी तखन तऽ लिस्ट देलियै यऽ। तरकारी वाला के दए देलियै सौंसे लिस्ट, पहिले जते जते ओकरे दए देलियै, कहलियै एहिमे जे जे छै सब चीज दऽ हमरा। ए जे जे हम सब किछु दिअ, जहन तरकारी लागत तऽ सेहो देतऽ तोरा? आँय? तऽ ओहिमे हमे कथी करबै? तऽ हम तऽ अपना जान के सब चीज के लिए लए लेबै। कहलियै अहाँके लिस्ट बना कऽ करोना बोलो करोना बोला। हम तऽ तरकारी वाला के कहबे करबै कि हम कोनो लड़ाइ करलियै? अहाँके तऽ दिमाग भैंसा दूध खा लियै केना अहाँके ने दिमाग यऽ? तरकारी मसाला नून तेल हल्दी आर से सड़ै छै? हँ, अहाँ किराना दोकानमे जाना छै ने? आयो नहि भेल किराना दोकानमे जायत। हमरा फुटा के कहने रहियै किराना दुकान में भेटै छै उ। ई दिमाग भैंसा भर जाओ कौन देखी। कौन सुन सुन दै छै, सुन दै छै दीदी। हँ, दिमाग दिमाग कते मोटा यार। मारैये लगै छै, कोनो बात में मारैये लगै छै, एते के हाथ छूटल रहलै हँ। तऽ अहाँ ने लोक दिमाग केना केना नंबर में आबै छै? घर से बियाह कयल के बरखो से हमर कपार दुकान जरि गेलै। हमरा फुटा फुटा कहबे ने करै छै, ओ ओहिठिना भेटै छै, ओ ओहिठिना भेटै छै। कहलियै लिस्ट देना जेबै, दए देबै, सब चीज देते। नीक करै छै तब बुझलियै ने, आब हम अपने जेबै अथी आनै लए, बुझलियै? नीक करै छै तैयो, बेजा करै छै तैयो, कोनो से हमही जाइ छी। हँ, बड़ नीक काम करै छै जे कल तऽ लिस्ट बना के देलहुँ तऽ कोबी आर लखेलियै। तऽ जे आबऽमे लिखल रहतै से आ ने देता। हँ, रसगुल्ला नहि लिखल रहै ओहिमे, रसगुल्ला बना के तऽ ले छोड़ दियौ, काल्हि अपने जेबै अथी ओतऽ। हँ, अपने से लए लाबिया। हँ, दिमाग में पैसा भरल। छोड़ दे। हँ, जाओ, छोड़ दियौ। नहि, हमरा कोनो सेहनता छै बाजार जेबै, हटिया जेबै हम। तोहर काल्हि अपने जेबै, देबो पैसा अपने लाबबै। हमे कतऽ जाइ छियै कमबै लए पैसा देबो? तऽ अहाँ घर बैसल की करतै? पूजा करतै घर बैसल, जब बाहर कमल से ने है। बाहर जाइ छै कमबै लए, जाइ छलियै ओहि दिना, जाइए ने देली। ए ओहि दिना जब से जाइए ने देली, अखनी जाओ ने तऽ। अपने से ला सब चीज। हाँ, अपने जोड़ चल जाओ, घर से ला लाओ, कल चल जाओ, बुझलियै? कतऽ चलि जा? हाँ, बाहर चल जाओ पैसा कमबै ला। सब दिना लोग जाइ छै बाहर? कहियो कहियो जाइ छै, लाट में जेबै तब ने। पैसा नहि कमेबै। दै छै, चूड़ियो नहि पिन्है छियै, पैसा नहि दै छै से अखनी। चूड़ी नहि पिन्है छी तऽ जनी जाइत नहि छी? जनी जाइत कहलक दे दे, सएह मरि गेल सएह कहत लोक। तऽ देखै नहि छै लोक, आँखि मे अठौरी लगल छै, नहि देखै छै राम खेलन ओहिना छै खड़े। लोग ने कहता कहते ने भाई, अहाँ की कहब या काल्हि से धरा धरा लए लिअ, चल जाओ ओतऽ कमबै लए, बुझलियै? जेबै काल्हि से हम लेबरे मे खटबै, पैसा कोन कमी छै? हँ, ईटे लेबरे मे पटल। खटब, गोबरो उठा लो। जो अपने से करिए सब चीज, हमरा भरोसे नहि कोनो चीज। आ जादे बजै छै तै ठुनका मारै छै, जादे बजै छै तै ठुनका मारै छै। अते मारि खा कऽ तऽ सब तरकारी लाबलियै, बाँहि उखड़ि गेलै हमरा उठेना उठेना ज्वारा। ए कते अते तरकारी भारी रह। कतबो कए कऽ दै छियै, जसे ने देतौ। हे ओ आना छै, ओ आना छै। 2 किलो कोबी रह, 1 किलो आलू रह, तै में अहाँके देह टूटि गेल। जो हम नहि, हमरा नहि छै ओहिसँ मतलब। छोड़ दियौ, जब नून मरचाइ चटनी खायब।